नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देब, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। केना के जेबै माँ एते दूरा लड़िते रौद में? की करबै, हमरा गाड़ी घोड़ा नहि आबै छै तऽ कोनो मजा रस रस जाय पड़तै ने। हँ? ए रोड ऑटो एकटा रिजर्व कर लेती तऽ नहि हेतियै? ऑटो रिजर्व करती, घर धरि नहि नाना आबै छै। नहीं ना, नहीं आबै छै, हम रोडे जबो नहि ना छै। लूद लूद बैठते बैठते जेबो। हाँ, तऽ साँझ चल ना। पड़ि जेतो बन। की हेतै, जिरैते जिरैते। आइ ले लेती छोरा तऽ कपड़ा तऽ नहि हेतियै? दसे में कीन देती कपड़ा लाता। आबि गेल, आबि गेल यहाँ सबके गाम में हरेक माल, हरेक माल। हाँ? चल न, कानै छै, बेदरा लोग छियै, हे हरू होइ छै, नहि छै कपड़ा तऽ। कपड़ा हमरो कीन दियो साड़ी, चल 3500 वाला। चल न, कीन देबो। दसे जते में हम महग लेबही किनबो। ओते कीन देबो। हाँ, नहि तऽ कीन पसन्द हेतौ देबही। तब न। हाँ, कीन दियो 3500। हाँ, कीन देबो 3500 चल। वाला। 5000 में हेतै, 5000 में कीन देबो। 5000 वाला कीन दी माय गाय। तऽ चल चल। आबि गेल हरेक माल, हरेक माल, कपड़ा लिया हरेक माल। बाप रे बाप, तते गरम केना छै, एक डेग नहि छै घुसकै वाला। हाँ। चल न तऽ। चल न रल, चल न, जीरा यौ गाछ तर में जाके कोनो ठिन ठंडा में। ऑटो के ताकै छै जे चलियो आबो कोनो से टपकि कऽ। लेबै ये भौजी कपड़ा आयल हरेक माल, हरेक माल, एकदम सूती के कपड़ा। हरेक माल वाला कपड़ा वाला आयल छै, जेबी देखै लए? कोना आयल छै? हेबे हेबे हेबे, ओतऽ ओतऽ लए लेबै, लड़ि के नहि जाय पड़तै। चल तऽ माँ, चल ना, चल दूर जेबै। हैया या न माँ, हाँ कथी छियै? लिअ ने, कुर्ती कपड़ा सब छियै, कुर्ती सब रेडीमेडे बनल हाथ छियै, लिअ ने। बाप रे, बड्ड रौद लगल यऽ। आइ गे माय, आ से हमरा ससुरा में छै तऽ की हेतै, कुर्ती पिना देबी? गौ बाप, नहि पिन्ह देतौ, मारतौ। पिन्है छै आइ काल्हि, गाम घर में सब पिन्है छै। गाम घर में न पिन्है छै, हमर नहि छै नीक ओकर घर वाला। नाइट ड्रेस छियै, नाइट ड्रेस बढ़िया यहाँ के सूट करब। आइ हो, नाइट ड्रेस ओकरा कहै छै? हे पकड़ा गेलै का? राति के पिन्है छै गाम घर में, नहि बुझै छियै? अपना गाम समाज अगर में माय दिन गे, भरि नहि अपना पिन्है छै। गाम में तऽ लोग फराक वाला जोम फर्ज का हे पिन्है छै। ऊ एकटा दोसर होइ छै, मैक्सी छियै। मैक्सी। क्या मैक्सी? ऊ नहि छियै, ऊ नहि छियै। तऽ की लेबै? ले ले छलियै तऽ हाँ, आ ने गे। बौआ के कपड़ा देखबै। लिअ ने, बच्चा के पेंट के कपड़ा देखै छियै ने, कते नीक पेंट छै, रेडीमेड सब, सुरमाल छै, गंजी छै, देखै छियै ने, बढ़िया बढ़िया छै, हरेक माल छियै। ई कहियै गे, ई प्लाजो हवा। की करबी प्लाजो लए कऽ, तू की करबह? ना, ई नहि, हम दोसरे चीज ताकै छी। टोबियौ नहि ने मैया, ओना के कथी ले टोबै छियै, आम छियै। आइ ये अथी वाला भेटत तऽ ने लायब। आ एक भेटबे दा नहि एना करत। टोबै छै, एक दा एकरा एना करै छै, एना जे लेबै से कह ने, हम निकालि कऽ दै छियौ। ए पसन्द हेतै देखबै तब ने लेबै, कोन लेबै नहि लेबै, तोरी कोन हम साइज के कहलियै हेतै। लेबै से नहि भेटै हब, ई की करबै? हाँ। कथी ताकै छी, गंजी बौआ के? बौआ के नहि, ई नहि बुझै छ कते कोनो प्रश्न कहऽ पड़तै। ताकियौ ने, सबटा छै यहाँ, कहू ने की लेबै। मुँहसँ तऽ बोली निकलत तहन अहाँके कहब। भेटबे नहि करे, देखबे नहि करे। सुरमाल लेबै? वाह बौ का सुरवाल का करी हम? की लेबै? सादा लेबह ले ले, मैक्सी पर किनियो। हौ ना, हौ ना यौ, से कनि कान लाउन कहै छी। ए शरम होइए कहे, कथी के शरम हेतै? बेचे वाला किने वाला डॉक्टर से लए जेतै बीमारी वाला पेशेंट, कहा ना। ओकरा कहऽ पड़तै ने यौ डॉक्टर छोड़ि दियौ, साहब। नहि लेबै हम। है, लिअ कोन ने। लोग छै एहिठिना, कोन लोग छै? कोइ नहि छै, कहियौ ने। महिला सब लए हम लेतै। छियै आ ई बेचै कहाँ वाला छै कोइ? एकटा मैया छै, एकटा यहाँ, एकटा हमे। महिला सब लए लेतै तऽ अलग बात है ने माय? हाँ? महिला सब आ पुरुषे आब बेचै छै तऽ आय कतऽ माय। जेबह महिला आब लए? सब सेठ हमरे सबके बेचै छियै, गामे गामे टहलै आ छियै। मरद पुरुष के सामने में केना के लू? जे सामान के जरूरत हबऽ ओ केना के लू? नहि तऽ कतऽ जेतै लै लए? आ बाजारे जेबह तऽ बाजारमे भेटै छै, महिला पुरुषे रहै छै सैटा। तऽ इहे कह। ऐ आ की लेबै कहू ने, काने मे कहू। नहि नहि हे। कहल जाइए तऽ कहू। यौ कपड़ा वाला, हमरा तऽ शरम लागऽ हबऽ, केना के अहाँके कहू? आँय? शरम लागैया? हाँ। हे देह एते नीक यऽ देखै मे, आ शरम केना के लागैया? नीक लोक के नहि शरम लागै छै। आँखि में लाज लागे हबऽ ने। चश्मा लगा लियौ ऊपर चढ़ा के लिअ, कहू तऽ। कह। कह ना झब सीना ले ना ताकि कऽ। माय, हमरा कहल नहि आबै छौ, आब ठाढ़ो होइ छौ। है कहू ने, कथी के आब ठियारो हेतै? मुँह लऽ कऽ कहू ने। राम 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 राम, रुक, कहै छी गे माय, तू कह कहि ना देबी झब की सीन। हमरा बुद्धि नहि हेतै, की लेबह नहि लेबह हम नहि बुझै छियै। कहलू की कंची हवा कंची। ए बाप रे, वएह बात छै ने, तऽ साइज की यऽ से कहू ने, तुरंत हम निकलि आइ रे तोरी मना। तऽ बिना साइजे से छै, कतेक यहाँ लगबै छियै, कोन साइज चाही से कहऽ पड़त कथी ने। कहै छै, कथी साइज, नहि बुझै छियै हम, केहन नीक तऽ छै। गे मैया कोनो लए लेतै अपन। तोर पुतो बड़ लज कोटर छौ कह तऽ हमरो के गाम गाम बेचै छै अनेक रंग के जर जन जाइत माता बहिन सब आबै छै सब अपन कहलक हे बुआ ई लेबै ऊ लेबै तऽ कहऽ पड़ै छै ओहिमे लाज हेतै लाज रखतै तब हेतै गंजी दए कहै छौ गंजी दए कहै छै झटपट के जे लेबै से लिअ बहु निकल का बोजर खसुआ ओहिने बजे हवा हाँ ए, गंजिए ने मांगलियै तऽ कह तऽ मैया केना बिना साइ क्या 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 बात बजब हैं हमरा शरम से तऽ देह गरम होइ छै तू बजै छ दोहरा ए, शरम होइए तऽ कथी लए पिन्है छी ए, सामान तऽ बेचै तऽ उ रहै छै झापल तोपल ना झाँपल तोपल रहै छै हाँ यहाँ अपन साइज कहबै कतेक लगबै छै तऽ अरे तोरी मैं नहि कुछ लेबै भाइ, चलू ए, नहि लेबै तऽ जाओ ओते कहै छै कि केकर ने बात अहाँ लेबै तऽ लू मन कहै छै इंद्रासने में सीढ़ी लगेबा चुमै नहि चुमा कनिए टा के छी ने डॉली लेबै हैया ई लिअ हैया लिअ जे पसन्द पड़ैया से लिअ कोन कमी छै जब बेचबे करै छै तऽ कोन कमी छै राम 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 करै छै हलिया हैया लिअ ओना तऽ के साजी ए बाप रे बाप कथी छा छा करै छी तखन हाँ? एकरा खोसा मत कर कर मन कहियो एके दै छौ लग में से लै छौ हम तो मना ठकानियो बुझ पैसा जाइ देबै तऽ कोन कमी छै चल ने बाजारे में लेबै यौ अते लोग देखै छै कथि ले बेइज्जत करै के छै देखी? ए। आँखि लोग के सियाल हवा हम ही टा एहिठिना छियै और के हमरा छोड़ के एहिठिना के छै यहाँ के साइज देख के हमरा बुझ पड़ैए 90 के यहाँ के लग जा नहीं लेबै जा कहै छियै जे राखऽ नहि लेतै ओते टा साइज तो बुढ़िया के होतै हमरा कोना के होतै हो तऽ हम की बुढ़िया करब? एहन सुखायल छै 90 के ओकरे खसा देबै। लगतै हम ई की करब बाप दिन के हम नहि देखना छी आ नहि हम कहियो लेना छी हम की करब हम की करब लए कऽ हैं की करबै ई लए कऽ है तऽ एहिमे ध्यान नहि छौ ओना हमरा देखै नहि सबके छियै ओना जमाना ई रहै हैं बुढ़ियो के शरम नहि होइ छै केना और निहारि निहारि के के देखै सब चाहत तोरा आरके की ले लेबह तऽ लेबह तऽ नहि लेबह तऽ छोड़ि नहि दह। लेबै नहि लेबै नहि बेचबै हम सामान नहि बेचबै बेचऽ तऽ नहिए देबो फेर की बात कनिया की भेल कपड़ा छियै दू हाय हाय ई कपड़ा वाला महान अथी है ऐ झेलिया है आ झलिया केना के खराब छी है केना के खराब छी हेरो आइ हो। हम ही पूछे छो बाप जलम और कहियो बेचना रही मुसहर में हटा जा दे रह न कहे छो बाप जा दे, बाप जा हाथ दे, लगे जा दे दे। आयो आब कल जेबै आब फरिया के रहू न कनी दिन दशा तोरा घर लेल तो तेरी ई मतलब गाँव के छलै, बात मर महिला छियै ने एकरा दबदबे न तऽ मर महिला के एहन तरह से बात होना चाहिए रे कथी कहलियै हम गारि दू पढ़लियै। चार थप्पड़ देबे केलको हमरा गाम में कनिया तऽ तोरा सही के बेचना तऽ गारि पढ़लियै मारलियै हम जर जंजर पर हाथ उठेलियै नहि मरद उठेलियै। रहतियै तऽ दोसर बात रहे की है अहाँ की तऽ कहै छ उठेबै ना आ कोनो शब्दो जे हमरा कहि देली ना अहाँके तऽ अहाँके जे मुँह नोचि कऽ कुत्ता के खिला देब तू कथी ले गेली एक मिनट के लागी तऽ जा मांगबी से ने तोरा देबो हाँ बात बात बुझाइ छी काहे ना आबै छी तऽ हुआं अथिये पेंग जेहे मांगबै से देखै छी, दा देखै छी। अते दिन से नहि हम मरह कनिया आइ देल के बाबूजी पाँच सात चमेटा ना हमहूँ देखलियै जे दसे बजे भग एलियै या 3 बजे छै हाँ। ओकरा खातिर ये झोल नहि तऽ पसारि तोरो देलकै। जब पसन्द नहि छौ उ तऽ वैसा तोरा नमहर गेलियै बोला के लाबै लए आइ हो हम अपन शहर में जीरा छलियै ककरो हम कुछो बिगाड़ लिया बहेरो नमहर का छौ एते डबल तऽ से दही से हिसाब में जाही कहलियै 90 के लगतो तहू में एक चमेटा देलकै फेर बजला देखली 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 नहि देखली गो हमरा गाम में ई भा जाइ आइ के बाद जे बजन तऽ अहाँके चुरकी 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 नोचि लेब हाँ देखै नोचल कह नहि एको न बेर जे कहली एको बेर से एको अरे बेर बाप रे, देख देख तोरा बड़ नीक लगै छौ मरल कौआ तोरा खाली देखेबे टा करे देखे बेटा केलकै सटाइ सटाइ बैठे छै आ टेलर छियै ई बौरे हमरा बड़ा नहि बेचबै रह ने। नहि नहि रुकू अखनी बहुत बाकी छौ आइ ई निकालू तऽ निकाल नहि बेचबो काल्हि नहि बेचबै दही बेचै लए यार मारत दीदी मारत हम भूत नहि बना बेचबै। देबो, हाँ। छीन लेतो सबटा तोर कहै छै नहि बेचबै जो ने तू बाजार में ला जे पसंद से ले ना एहन एहन बात बोल कनिया। छिन छिन ले ना छोटका मांगे छा बड़का मांगे छा तू देखब न तऽ मारि खा कऽ हनुमान के बन कहलियै तऽ जे हट बुढ़ ले आदमी काने छै धर ले टमाटर और घच देबा अते दिन से कपड़ा नहि बेचै मारे। छ त महिला आदमी के मांगे छ तोरा दिमाग में नहीं ढुकै छ हाँ? जतेक मुंह चलै छै ओहिसँ बेसी हाथ चलै छै चलो रे छियै ई मारि जल्दी निकाल मसाला अरे छोड़ ने दे तोरा के कथी हम लेबै हम लेबै लेबै। रह न नहि नोचह न बेचारा कथी के झोल छै यौ हँ कथी के झोल यौ नेताजी की गरीब कहब आदमी छै बेचै छै गाम गाम तऽ कथी लोग ओकरा मंगनी गरीब परेशान ना त गरीब है त की करतै बजै तऽ तमीज नहि है ओकरा बजै के तमीज नहि छै तऽ अनेरे 10 गाम घुरि के बेचै छै ओ ने वएह कहलू नहि हे वही तमीज सिखबै छी हमरा ने है बड़ी जोर से पैसा रह ने कहै छियौ ने गाम गाम बाप बेचै छी तऽ मर तकनी से महिला के एलै सामान एक सौ बेचै एकरे छी चढ़ा चढ़ा कहै छी सुन ने कहै छौ तोरा गाम गाम बेचै छी ने हँ। तऽ एक रत्ती मर महिला सब किसिम के होइ छै गोटा होइ छै तमसायलो आ गोटा रहै छै नॉर्मलो गोटे ठिन तोरा 500 टका फायदा दे गोटे ठिन मुरो में घाटा लागि जेतै। शुरू से लाज से बजै नहि छलै। शुरू से देखलियै। हम यौ बात बजल जे कि हमरे दिअ लगल। स्विच ऑफ कर ने तू। शुरू से देखलियै है तखन से फिसिर फिसिर हंसै छै, एहि सब से मालक काटै छै। एहनो बात सामानो लेलियै कोनो अहाँ सब? तू बिक नहि जा मन पर जो जा छोड़ दे दे हेगे हेगे तोरा नहि हेगे दे हेगे पौरिया नहि छै हेगे दे हेगे नहि छोड़ दे ने। गरीब बोलै छै हमरा गाम में। अरे बाप रे बाप, हम गरीब गोरबा आदमी से कथी ले मारै छी? ए जा तोरा नहि मार लेली तोरा सामान लेली। हेगे दे हेगे लेली तोरा सामान। तऽ मुसमारे दबाइ ने देबो, ढील मारा देबो तब ने हमर गप। ए तहु तऽ डेढ़िए टा बजे बजै छ। मुसमारा ढील मारा के बात कहै छै कथी सामानो तो मन लेलक? नहि लेल। ले जा जा जा। नहि लेल। नहि लेलक। मेन बात की छै, बेचल एकरा है नहि छै, लजा आदमी छै। आइए से बेचै छै आ पुरना आदमी आबै छै, ककरो कुछो नहि लेबै तऽ ले, नहि लेबै तऽ सामानो लै मे दै मे फरक छै। कोनो काम नहि भेलै। ई दुनू सास पुतोह के हम नहि चिन्है छियै से बात नहि। हमे नहि चिन्है छियै। तू बीच में ढुकि के पानि किया मारै छी? पानि कहाँ मारलियै? एक चक्की ने एक चक्की ओने चढ़ेलियै दुनू दिशा। तहु कोनो 2 नंबर रहितौ ने 1 नंबर के जीतौ। नहि हमर 3 नंबर बुझही ने। से तोरा कोनो हम नहि चिन्है छियै से बात। तऽ तऽ दसमा के के नहि दुनिया में चिन्हलकै। और वो बेचै पंचायतियो में कोइ लए जा सकै छै? गाम घर में कोइ बेचै छै? हमरा लेल सब बरबै। गरीब आदमी छै, 2 टका खातिर ओहि रौद बसात में घुरै छै। हम कहै छियै घूमऽ नहि घूमऽ। कथी लए घूमऽ? छाहरे छाहरे बेचऽ न तोरा तहिना भी। आ ई फिसिर फिसिर हँसै जब मालक काटै छियै। तऽ एकोटा सामान कहाँ लेलकै ओकर? लै बला छेबे नहि केलै। हम मुँहसँ कहै छियै, तू हमर बात नहि बुझै बुझै। जा कतऽ जाइ छलऽ? बलो से कान के जाली तोड़ि के छाहरि में मंदिर में बैठल रहियै तखन। बाजार जाइ छी। बाप रे दिमाग खराब कर देलकै माय गै। केहन आदमी सब अजीब अजीब के आदमी छै टोल में कपड़ा बेचै वाला सब। हां कहिते रहलियै जे चल बाजार में लेबै तऽ तू रास्ता पेरा ओहि हरेक माल पछाड़ी एकदम से दिन बेना बान्हि अरे माय कहलियै जे हम हरेक माल वाला छियै तऽ 2 रुपआ सस्ता आ कि 2 रुपआ बेसी जे नीक सामान पकड़ा जाइत कहि कऽ। हरेक माल में एकोटा सामान नीक नहि रहै। कहलियै एक दूटा चोराइयो लेबै सेहो नहि भेल। की सोचना छलैया ताहि खातिर ओकरा हम देलियै 4-5 चमेटा चोरबो नहि भेलै, लेकिन सामान लेलियै माइरो लागि गेलै। हँ ना आइ हटिया में कते चोरेबै माय से नहि बुझू। चलू हटिया कहिए मने मने देख छिपना नहीं कहिए हमर भेने हमर पुतोह दै छै छोड़ा के बजे के ठीक नहि रहे गोरती। अपना दिन गोर सास पुतोह रहबै ना तऽ कोनो कपड़ा वाला के कुच्चा बना देबै से हेतै या कि जाय दिन समय कटि गेल। आब हटिया पर चलू जाइ छी। हटिया पर जेबै आब केना की। नमस्कार, हम राम खेलन, हम फुलचोबी, आ हम अस्मिता। आ हमे दर्शन। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो है। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे SM1 channel के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ल पठा देबै। नमस्कार।